मसीह यीशुक मंगलकारी नाम में नमस्कार। हमरा एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास अछि जे प्रभु यीशु मसीह अहाँसँ बड प्रेम करै छथि आर ओ चाहै छथि जे हुनकासँ अहूँ प्रेम करी। तहन आउ आजुक अध्ययन पवित्र पोथी के अध्ययनसँ शुरू करैसँ पहिने हमरा लोकनि एकटा छोट प्रार्थना कऽ ली, तकरा बाद आगाँ बढ़ी। तहन हमर विश्वास अछि जे अहाँ सब तैयार होयब। चलू प्रार्थना करू। हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु, जे प्रभु अहाँ आइयो हमरा जीवनमे एकटा अवसर देलहुँ प्रभु, जे हमरा लोकनि बैस कऽ अहाँके वचन सुनि सकी, अहाँसँ आशीष पाबि सकी। प्रभु हमर श्रोता भाय बहिनमे सँ जे केओ बीमार छथि प्रभु, हुनका अहाँ चंगाई प्रदान करियौन। जँ प्रभु हुनका हृदयमे कोनो तरहक चिन्ता छनि प्रभु, तकरो अहाँ दूर कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। अब अहाँ तैयार होयब, हमरा एहि बातक पूर्ण विश्वास अछि। तहन आउ हमरा लोकनि आगाँ बढ़ी। पछिला अध्यायमे हमरा लोकनि सीखने छलहुँ हेँ जे नूहके एहि बातक संकेत भऽ गेल रहनि जे आब एहि धरतीके ऊपर जिनगी फेर दोसर बेर बसावल जा सकैछ आर नूहके आदम जकाँ एक बेर फिर मनुख जातिके स्थापनाक भार देवल जैतनि, एहि बातक संकेत नूहके भऽ गेल रहनि। मुदा नूह एहि बातक लेल तैयार रहथि। जेना हम अहाँसँ पहिनहिए कहने छलहुँ हेँ, नूह पिताक आज्ञा पर चलैवला मनुख छलाह। हुनका मनमे पिताक प्रति कोनो तरहक अवज्ञा वा एना कहियौ कि कोनो तरहक शिकायत नहि रहनि। आब हमरा लोकनि एक नव आरम्भक दिस बढ़ि रहल छी। अब एहि बातक बुझना एकटा बड नव चुनौती थिक जे ई सब कोना होइत आ पिता परमेश्वर मनुख जातिक ऊपर दया कयलथि आर हुनका स्वयंमे बाढ़ि आनि कऽ जे नाश कऽ देने छलखिन तकरा ओ फेर दोसर बेर चाहै छथि कि बसा दियनि। अब मनुख स्वयंमे विचार करि कऽ आगाँ बढ़ि सकैत छथि। एहि तरहक आज्ञा पिता परमेश्वर देबयवला छलाह। मुदा एना कहियौ एहि तरहक अधिकार पिता परमेश्वर मनुख जातिके देबयवला छलाह। ई सब कोना भेलैक? ई सब नूहक कारणे भेलैक, किएक तऽ नूह पिता परमेश्वरसँ बड प्रेम करैत रहथि। आब नूहके जे आज्ञा भेटलनि तकरा हमरा लोकनि कनि कालक लेल देख लैत छी। अब पिता परमेश्वर नूह आ हुनक धियापुताके आशीष देलनि आ कहलनि जे फलू फूलू आ बढ़ू आ आगाँ बढ़ैत जाउ आ सम्पूर्ण पृथ्वी पर फैल जाउ। ई आज्ञा पिता परमेश्वर ओहि परिवारके एना कहियो नूहके देलनि। उत्पत्तिक पोथी तकर 9 अध्याय 1 पद एहि बातसँ आरम्भ होइत अछि, अर्थात परमेश्वरक आशीषसँ एहि अध्याय के आरम्भ होइत अछि। तहन हमरा लोकनि आजुक अध्ययनमे एना कहूँ, अहाँक मोनमे जँ कोनो तरहक चिन्ता अछि तऽ तकरा दूर करू, किएक तऽ आजुक अध्ययन पिताक आशीषसँ आरम्भ भऽ रहल अछि। एहि बातके हमरा लोकनि आगाँ सीख चुकल छी जे महाबाढ़ि आबैसँ पहिने धरती पर एकटा मनुख जातिके सभ्यता रहैक, एहिमे कनिको सन्देह नहि थिक, किएक तऽ पवित्र पोथी एहि बातक सत्यता प्रमाणित करि रहल अछि। तहन मनुख जातिक सभ्यताक निर्माण भऽ जायत, एहि बातक लेल पिता परमेश्वरके चिन्ता भेलनि आ ओ एहि बातक अधिकार नूहके दऽ देलखिन। मुदा पिता परमेश्वर एहि बातक अध्ययनसँ नूहके कहलखिन कि अहाँ एहि बातक करि सकलहुँ हेँ। आब देखियौ पिता परमेश्वर नूहके कतेक मानै छथिन। मान लियौ जँ अहूँ एहि तरहक प्रेम प्रभुसँ राखबनि तऽ नूहेक जकाँ पिता परमेश्वर अहूँके मानताह। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि जे केओ हमर आदर करत हम हुनक आदर करबनि। जँ अहाँ चाहै छी पिता परमेश्वरसँ आदर पाबी तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर अहूँसँ प्रेम करताह, अहूँके आदर देताह। आब एहि पोथीक तऽ देखियौ जे पहिल पदमे की लिखल गेल छैक। पिता परमेश्वर नूहसँ कहलनि, ओ थिक जे अहाँ फलू फूलू आ बढ़ि जाउ आ सम्पूर्ण पृथ्वी पर फैल जाउ। एहि तरहक अधिकार नूह के देलखिन। के देलखिन? तऽ पिता परमेश्वर, हमर आ अहाँके बनौनिहार, आ जे नूहो के बनौनिहार छलाह। अर्थात नूह के ऊपर एकटा नव, एना कहियो एकटा विशेष दायित्व आबि गेल रहैक जे संसारके फेरसँ स्थापना करी। तकरा हम कोना करी, एहि बातक अधिकार नूह के पिता परमेश्वर देलखिन। मुदा एहिठाम हमरा कनि कालक लेल नूहक चरित्र पर विचार करब। नूह जे छलाह ओ पिताक आज्ञा पर चलैवला मनुख छलाह, जे हम पहिनहियो अहाँसँ कहने छलहुँ हँ। नूहमे कनिको कालक लेल कोनो तरहक स्वार्थपना नहि रहनि, किएक तऽ ओ चाहै छलखिन पिताक आज्ञाके उल्लंघन नहि हुएक आ ओ जे किछु कहने छथि तकर 100% हम ओहि बातके लागू कऽ दियै। मुदा पिताक आज्ञा मानलाक कारणे नूह पिताक दृष्टिमे बहुत पैघ बनि गेल छलाह। अहूँ पिताक दृष्टिमे बहुत पैघ मनुख बनि सकलहुँ हँ, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। जँ अहाँ सन्देह करब तऽ अहाँके किछु प्राप्त नहि होइत। पिता परमेश्वर कहै छथिन, सन्देह करऽवलासँ ओ विश्वास नहि करै जे हुनका जीवनमे किछु भऽ सकैत अछि। जेना नूह सन्देह नहि कयने छलाह, अहूँ पिता परमेश्वरक ऊपर कोनो तरहक सन्देह व्यक्त नहि करू। एहि वक्तव्यसँ प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रसन्न नहि होयताह। तहन सब चलऽवला प्राणी अहाँक आहार होयत। जेना पहिनहियो हम अहाँके कहने छलहुँ हँ, छोट छोट वस्तुक अहाँके अधिकार देने छलहुँ हँ आ सब बातक ऊपर हम अहाँके अधिकार दऽ रहल छी। देखियौ, पिता परमेश्वर ई अधिकार नूहके दऽ देलखिन। एहि बातक हमरा लोकनि 9 अध्यायके 3 पदमे देख सकलहुँ हँ। अब एहि बातसँ तऽ स्पष्ट भऽ रहल अछि जे नूह पर पिता परमेश्वरके पूर्ण विश्वास रहनि कि नूह हमर एकटा नीक धियापुता छथि, नीक बेटा छथि, ई हमर आज्ञाक उल्लंघन नहि करताह। अब एहिठाम हमरा लोकनि इहो बातक सीख सकलहुँ हँ कि जे प्रभु अब मनुख जातिके एकटा नव भोजनक वस्तु दऽ रहल छलाह, ओ छलै जे सम्पूर्ण बातक अहाँ भक्षण करि सकलहुँ हँ। अब केओ एहि बात सुनि कऽ मोनमे अकचकैता, एहि बातसँ नहि अकचकाउ। देखियौ, जतेक वस्तु एहि संसारमे छै कोनो ने कोनो तरह हुनक सम्बन्ध वनस्पतिसँ छैक। तैँ वनस्पति शास्त्रक विद्वान सब कहै छथिन कि जे किछु हमरा लोकनि खाइत छी ओहि सबटा बातमे कोनो ने कोनो तरह वनस्पतिक सम्बन्ध रहैत अछि। तहन हमरा लोकनि नहि बाजि सकलहुँ हँ कि जे किछु भोजन हमरा लोकनि करि रहल छी एहिमे वनस्पतिके कोनो ने कोनो तरहक सम्बन्ध नहि छनि। अब हमरा लोकनि एहि बातके बुझि सकलहुँ हँ कि आहारोके ऊपर पिता परमेश्वर नूहके अधिकार दऽ देने रहथि। तहन देखियौ कतेक महान बात नूहक जिंदगीमे भेल रहैक। सर्वेक्षणसँ एहि बातक पता चलैत अछि कि सब किछु जे सब हमरा लोकनि खाइ पियैत छी ओहि सबटा बातमे कोनो ने कोनो तरह वनस्पतिके सम्बन्ध होइत अछि। तहन अब अहाँके मोनमे होइत जे हम कोनो तरहक अमल करै छी तकरो हमरा लोकनि करि सकलहुँ हँ, से बात नहि। ताहि बातक लेल पिता परमेश्वर मना कयने छथि जे अमलक आदत जँ अहाँके अछि तकरा अहाँ छोड़ि दियौ, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि कोनो अशुद्ध वस्तु पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करतीक। जँ अहाँके एहि तरहक आदत अछि तऽ तकर अहाँ परित्याग कऽ दियौ। एक गोटे कहलनि कि हमरा बड्ड खराब आदत अछि, हम कोना कऽ छोड़ि सकलहुँ हँ एहि बातक। मुदा अहाँ छोड़ि सकलहुँ हँ। जँ अहाँ पितासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छियै तऽ एहि सबटा बातक अहाँ खूब नीक जकाँ छोड़ि सकलहुँ हँ, तकरा लेल अहाँके कोनो तरहक चिन्ता सेहो नहि भऽ सकै अछि। आब तऽ चलू कनि आओर आगाँ बढ़ै छी। एहिठाम हमरा लोकनि अमलक ऊपर चर्चा करैत रहौं। मुदा कतेक लोग एहि संसारमे छथि जिनका अमलके आदत छनि। बहुत गोटेसँ हमरा बातचीत भेल, कथा भेल, ओ कहलनि कि नहि छूटैए यौ, कोना छोड़ियै? हम लेकिन नहि छूटि जायत, कनि अहाँ प्रार्थना करियौ। अहाँ अपना इच्छासँ वा अपना प्रयाससँ नहि छोड़ि सकलहुँ हँ। जँ अहाँ पितासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देबै तऽ ई सबटा बात अहाँके जिंदगीमे आबि जायत जे हमरा लोकनि एहि बातक कोना कऽ छोड़ि सकलहुँ हँ। ईश्वरीय प्रेरणाक बिनु अहाँ एहि बातक अपना जिंदगीमे सम्भव नहि कऽ सकलहुँ हँ। देखियौ कतेक नीक बात हमरा लोकनि आजुक अध्ययनसँ सीख रहल छी। अब जँ हमरा लोकनि एहि बातक अध्ययनक ऊपर नजर डाली तऽ अहाँ देखबै कि पिता परमेश्वर नूहसँ कतेक प्रेम राखैत रहथि। अब जँ हमरा लोकनि आरो देखी आगाँ अध्यायक 9 पदक ऊपर जँ नजर डाली तहन हमरा लोकनि देख सकलहुँ हँ जे नूहके पिता परमेश्वर की कहलखिन। एना कहियो 9 अध्याय के 7 पद जे अछि पहिल पदके पुनरावृत्ति कहल जा सकै अछि। और अहाँ फलू फलू आ बढ़ैत जाउ आ धरतीक ऊपर अहाँके धियापुता बहुत बढ़ि जायत। देखियौ पहिल पद आ दोसर पदमे कतेक सम्बन्ध अछि। तैं पवित्र पोथीके रचनिहार सब कहै छथिन कि पिता परमेश्वरक आत्मासँ एहि पवित्र पोथीके निर्माण भेल रहैक, एहि पोथीके सृजन भेल रहैक, एहि पोथीके संग्रहण भेल रहैक। यहू बातसँ एहि बातक सत्यापन होइत अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होयब कि जे किछु हमरा लोकनि बता रहल छी कोनो अपना दिससँ नहि, मुदा पवित्र आत्माक उपस्थितिमे आ पिताक पोथीसँ बता रहल छी, अर्थात पवित्र पोथी बाइबिलसँ बता रहल छी। हम विश्वास करै छी एहिसँ अहाँके खूब फायदा होयत, एहिमे कनिको संदेह नहि थिक। ई पद तऽ पवित्र पोथीके पुनरावृत्तिके पद अछि। एहि बातसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर अहाँसँ कतेक नेह राखै छथि। पिता परमेश्वर नूहसँ आ हुनक बेटा सभक संग सेहो कहलखिन कि हम अहाँक धियापुताक संग सेहो वाचा बान्हि रहल छी, किएक तऽ जँ अहाँ नहि रहब तऽ अहाँक धियापुताक संग हम रहब। चलू तहन एहि दोनो टा पदक पढ़ि लै छी। देखियौ तऽ पिता परमेश्वर की बता रहल छथि। नवम अध्याय के 8म आ 9म पद में की लिखल छैक तकरा हमरा लोकनि देखी। आर परमेश्वर नूहसँ कहलनि आ हुनक बेटासँ कहलनि जे ध्यान दऽ कऽ श्रवण करू, सुनू, हम अहाँक बादो अहाँक धियापुताक संग वाचा बान्हि रहल छी जे हम हुनको संगे रहबनि। देखियौ एहिठाम पिता परमेश्वरक स्नेह कतेक महान स्नेह ओ व्यक्त करै छथि। एहि स्नेहके केओ नहि बता सकैत छथि कि पिता परमेश्वर अहाँसँ कते नेह राखै छथि। देखियौ हमरा धियापुतासँ हमरा लोकनि बड्ड स्नेह राखै छी, मुदा एहनो लोकसभ छथि जिनकासँ हमरा लोकनि बड्ड स्नेह राखै छी, मुदा मौका पड़ला पर ओ हमरा धोखा दऽ दै छथिन वा अहाँके धोखा दऽ दै छथिन। एहि तरहके कथा अहाँ बहुत सुनने होबै कि धोखा देबऽवला दोस्त एहि संसारमे बहुत अछि, मुदा जिनका अहाँ बहुत प्रेम करै छी तकरो ओहो आदमी अहाँके धोखा दऽ देत। एहनो कथा अहाँ सुनने होबै। एक गोटे हमरासँ कहलखिन कि हम एक गोटेसँ अपन माइयो बाबूसँ बेसी परमेश्वरोसँ बेसी प्रेम करैत रहौं, मुदा ओ हमरा धोखा दऽ देलक। तहन हम पिता परमेश्वरक लग लौट कऽ चलि एलहुँ आ प्रभु हमरासँ बड्ड प्रेम करै छथि। देखियौ, मुदा एहि तरहक जिनगीमे अहाँके जँ बात अछि तकरा अहाँ बिसरा दियौ आ पिता परमेश्वरसँ अहाँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ दियौक। जेनाकि नूह अपन धियापुताक शिक्षा देलखिन कि प्रभु परमेश्वरक संग जँ अहाँ रहब तऽ प्रभु अहाँक संग रहताह आ जँ अहाँ हुनका संगे नहि रहबनि तऽ प्रभु अहाँक संगे नहि रहताह। देखियौ पिता परमेश्वर कतेक नीक बात हमरा लोकक आज बता रहल छथिन। तहन आगूके 10म पदमे पिता परमेश्वर अपन दयाक प्रकाशन करि रहल छथि। दयाक प्रकाशनसँ अर्थ भेल दयाक इजोत, आशाक इजोत पिता परमेश्वर हमरा सब गोटेक ऊपर प्रकाशित कऽ रहल छथि। आ ओ कहलनि कि एहि बातसँ अहाँ कनिको नहि घबरायब कि जे अहाँक परिवारक संग हम नहि रहब। देखियौ पिता परमेश्वर ई वाचा नूहक संग बान्हि रहल छथिन, मुदा जँ अहाँ पिताक संग रहब तऽ अहूँके धियापुताक संग प्रभु परमेश्वर रहताह। मुदा आब अहाँके काज अछि कि पिता परमेश्वरसँ प्रेम करी, आगाँ बढ़ी आ कही, हे प्रभु परमेश्वर, हम अहाँक संग छी, प्रभु हमर अहाँ रक्षा रखवाली करू, हमर धियापुताक संगे प्रभु अहाँ रहू। एहि तरहक बात जेना नूह कहने छलखिन, जँ अहूँ कहबै तऽ अहूँके जिनगीमे ई बात भऽ सकै छै, एहिमे कोनो संदेह नहि थिक। पिता परमेश्वरक ऊपर संदेह नहि करू, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जे केओ हमरा ऊपर संदेह करत ओ विश्वास नहि राखत जे हम हुनका जीवनमे हम कोनो तरहक नीक काज करबनि, किएक तऽ हम सर्वशक्तिमान पिता परमेश्वर थिकहुँ हेँ। जँ हमरा लोकनि हुनका ऊपर संदेह राखै छी तऽ ई बात नहि भऽ सकैत अछि, कहियो ई बात हमरा सभक जिनगीमे नहि होइत। आब एहिठाम एकटा बात बड स्पष्ट होइत अछि जे अहाँक माय बाबू वा जाहि मनुखसँ जहाँ अहाँ बेसी प्रेम राखै छी तकरासँ अहाँ एहि बातक नहि सीख सकलहुँ हँ। मान लियौ अहाँक बाबू अहाँसँ खूब प्रेम करै छथि, अहाँक धियापुता अहाँसँ खूब प्रेम राखैत छथि, मुदा हुनक कोनो ने कोनो तरहक स्वार्थ अहाँक संगे अछि, मुदा पिता परमेश्वरक कोनो तरहक स्वार्थ अहाँक संगे नहि अछि, किएक तऽ अहाँ हुनक सृष्टि छियनि, तैँ ओ अहाँसँ प्रेम राखै छथि। आ सबसँ जब पैघ बात अछि, पिता परमेश्वर अहाँ कहियो धोखा नहि देताह। धोखा देबऽवला स्वभाव पिता परमेश्वरक नहि छनि, मुदा मनुख जातिमे ई स्वभाव पावल जाइ छैक। मुदा प्रभु अहाँसँ कहियो धोखाके बात नहि करताह आ नहि ओ अहाँके धोखा देताह। यशायाह भविष्यवक्ता अपना पोथीमे लिखैत छथि जे सिंह आ भेड़ दोनो एके कछार पर पानि पीतैक। देखियौ, एकटा ई भविष्यवाणी भेल रहनि हुनका कालमे। तहन एहि बातक साधु पाल सेहो बाजि रहल छथि जे सम्पूर्ण भूमंडल अखन बड्ड महान कष्टक मध्य दऽ कऽ जा रहल अछि। आब एहिठाम हमरा लोकनि एकटा महान ईश्वरीय प्रकाशनके देख रहल छी। मुदा ई बात भेल जे मसीहके आबयसँ पहिने, अर्थात प्रभु यीशु मसीहके जन्मसँ पहिने महाकष्टके काल एहि संसारमे रहैक, मुदा हुनका गेलाके बाद दोसर बेर आबयसँ पहिनहियो ई महासंकटक काल मनुख जातिके मध्यमे आबि जेतैक। मुदा जे केओ एहि संकटसँ अपना आपके बचा कऽ राखतैक वह पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश करतैक। देखियौ कतेक महान प्रकाशन भऽ रहल अछि। हम विचार करै छी, विश्वास करै छी जे अहाँ सुनि रहल छी आ पिता परमेश्वरक वचनसँ आशीष उठा रहल छी। तहन आउ कनिक और आगाँ बढ़ी आ देखी कि पिता परमेश्वर नूहके आर की कहलखिन। जे नूहके पिता परमेश्वर ई बात बता देलखिन, साथे साथे ओ कहलखिन कि उद्धार अखन नहि, मुदा उद्धार जहन प्रभु यीशु मसीह संसारमे औथिन तकरा बादे मनुख जातिके उद्धार भेटतनि। यहू तरहक प्रकाशन हमरा लोकनि एहि पोथीमे देख सकलहुँ हँ। तैं पवित्र पोथीके विद्वान सब कहै छथि कि सबटा पोथीमे प्रभु यीशु मसीहके आगमनक विषयमे कोनो ने कोनो तरह लुका कऽ बतायल गेल छैक। कतहु एहि बातक प्रकाशन लुका कऽ आ कतहु स्पष्ट कऽ कऽ बतायल गेल छैक। मुदा जँ हमरा लोकनि एहि अध्ययनमे भाग लैत रहब तऽ एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हँ। हम विश्वास करै छी कि अहाँ कतहु ने कतहुसँ बाइबिल उपरा कऽ एहि बातक जँ आओर नीक जकाँ पढ़बै तऽ अहाँ बुझि जायब, समझ जायब, एहिमे सन्देह नहि थिक। परमेश्वर अपन न्याय एना कहियो न्यायक बाढ़ि अहाँके मध्यमे आनि देताह। देखियौ पिता परमेश्वरक दया कतेक महान छै। प्रभु यीशु मसीहके एकटा दास कहै छथिन कि जे केओ प्रभु पर विश्वास करै छथि हुनका जिंदगीमे आशीषक बरखा सेहो भऽ सकैत अछि। आब एकर मतलब ई नहि भेल कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करनाइ आरम्भ कऽ देने छियै तऽ अहाँके जिंदगीमे दुःख वा कलेशक काल नहि आयत। जरूर आयत, एहिमे सन्देह नहि थिक। मुदा एहिके बादो पिता परमेश्वर ओहि संकटक कालमे अहाँके रक्षा रखवाली करताह, एहिमे सन्देह नहि थिक। तैं इब्रानीक पोथीमे लिखल गेल छैक जे परमेश्वर अपना प्रेम करैवलासँ बड्ड प्रसन्न रहैत छथि। तहन आउ आगाँ बढ़ी। एना कहियौ कि एहिठाम पिता परमेश्वर नूहके एकटा आज्ञा देलखिन कि जेना हम अहाँसँ कहै छी तहिना अहाँ चलू, आ जँ तहिना अहाँ चलब और अहूँके धियापुता चलत तऽ कहियो हम अहाँके धियापुताके कष्ट नहि देब, अर्थात अपन शान्तिसँ वंचित नहि करब। एहि बातक कनि अहाँ गलत जकाँ नहि लेबै कि जे केओ प्रभु ईश्वर पर विश्वास करै छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखै छथि, हुनका जिंदगीमे कोनो तरहक तकलीफ नहि हेतै, ई बात नहि छै। मुदा ओ कहै छथि कि हमर शान्ति अहाँ लग रहत, मुदा अहाँ कतबो संकटमे पड़ल रहब तैयो हमर शान्ति अहाँसँ अलग नहि होइत। एहि बातक वाचा पिता परमेश्वर आजुक दिन अहाँके संगे बान्हि रहल छथि। जँ अहाँ कोनो तरहक निराशामे छी, जँ अहाँके जिंदगीमे कोनो तरहक आगि लागल अछि, तकरा बुझाबऽ वला पिता परमेश्वर अहाँके लगेमे ठाढ़ छथि। मुदा अहाँ हुनका पहचान कऽ, हुनका चिन्ह कऽ अपना जीवनमे बजाबियौ, कहियौ प्रभु अहाँ हमरा जीवनमे आउ प्रभु, किएक तऽ हमरा जीवनमे अहाँके जरूरत अछि। जेना कि नूह कहलखिन कि यौ परमेश्वर, अहाँ जे कहै छी से सबटा ठीक कहै छी, हम अहाँसँ कहियो अलग नहि होयब, किएक तऽ वर्तमान आ भूत आ भविष्य सब बातक ऊपर अहीं मालिक थिकहुँ, अहीं एहि संसारके मालिक थिकहुँ। मुदा जे किछु अहाँ कहब ओहि सबटा बातके हम हूबहू मानब। एहिमे कोनो तरहक आपत्ति होयबाक नहि चाही। हम अहाँके बुझै छी, अहूँ विश्वास करैत होयब कि पिता परमेश्वरक शक्तिक ऊपर कोनो तरहक आपत्ति करनाइ नीक नहि अछि, मुदा करनाइयो सेहो ठीक नहि अछि। तहन अब आगाँ बढ़ि रहल छी। ओ कहलखिन, पिता परमेश्वर कहलनि कि जे हम अपन वाचाके अहाँके दोहराबैत रहब, अर्थात नूहके फेर एहि संसारमे स्थापनाके भार देवल गेलनि कि मनुख जातिके स्थापना नूहेके द्वारा एहि संसारमे हेतै। मुदा परमेश्वर कहलखिन कि एहि संसारक लोकके हम देखाय पड़ैत रहबै जे सरंगमे धनुष जे देखाइत अछि तकरासँ अहाँ एहि बातक संकेतिक बुझब कि पिता परमेश्वर हमरा सब गोटेके बता रहल छथिन, चेता रहल छथिन कि अहाँ ई नहि बुझू कि हम जीवित नहि छी, मुदा अहाँ जे किछु करि रहल छी तकरा हम नहि देख रहल छी। अर्थात सम्पूर्ण संसारक ऊपर पिता परमेश्वरक दृष्टि लागल रहैत छनि आ बीच बीचमे सरंगक ऊपर धनुक देखा कऽ ओ चाहै छथि कि हुनक लोकसभ जे हुनका मानै छनि एहि बातक ऊपर विश्वास करथि कि जे हम किछु करि रहल छी पिता परमेश्वर देख रहल छथि। ई अहाँ नहि विश्वास करबै कि पिता परमेश्वर अहाँके नहि देखैत छथि। आब कनिक आगाँ चलू, तखन एकटा बात जे कहने छथि एक विद्वान तनका विषयमे हम अहाँके बता रहल छी। डॉक्टर जॉन पीटर कहलनि कि जे केओ पिताके ऊपर विश्वास राखै छथि हुनका जिंदगीमे हुनका आँखिमे पिताके अनुग्रह छनि, एहिमे कनिको संदेह नहि थिक। अहाँ पिता परमेश्वरक ऊपर कोनो तरहक संदेह व्यक्त नहि करू, जेना कि नूह अपना जीवनमे पिता परमेश्वरक ऊपर कोनो तरहक संदेह व्यक्त नहि कयने छलाह। जँ अहाँ हुनका ऊपर संदेह व्यक्त करबनि तऽ कहियो अहाँके जिंदगीमे आशीष नहि आयत, किएक तऽ प्रभु अहाँ पर विश्वास करै छथि। नूहक पूत जहन नूहसँ एहि बातक ऊपर कहलखिन तहन नूहोके पूत हुनका पर विश्वास करलखिन। आउ कनिक एहि पदाके पढ़ि लै छी, तकरा बाद हमरा लोकनि आगाँ बढ़ब। नूहक पूत जे जहाजमे सँ निकललथि ओ सोझ रहथि सेम, हाम और एपेत। हामक कनान नामक पिता कहल जाइत छनि। नूहक 3 पूतमे सँ इएह रहथि जिनक नाम सम्पूर्ण धरतीक ऊपर पसरि गेलैक। ई बात हमरा लोकनि पवित्र पोथीके 9 अध्यायके 18 पदमे देख सकलहुँ हँ। जाहि पोथीक हमरा लोकनि अध्ययन करि रहल छी तकर तऽ अहाँ नाम जानिते छी, ताहि पोथीके नाम थिक एहिठाम लिखल गेल छै उत्पत्ति। आब एहिठाम हेमक बेटाके किएक कनान कहल गेलै एहि बातक हमरा लोकनि कनि कालक लेल देख सकलहुँ हँ। कारण अछि जे कनेक देरक लेल हुनका जीवनमे पिता परमेश्वरक आज्ञा रहैक। तहन जे मूसा छलाह एहि पोथीक रचनिहार ओ बड्ड सोच समझ कऽ पिताक आज्ञामे एहि बातक पूर्ति कयने छलाह जे हुनका जीवनमे कोनो तरहक तकलीफ नहि आबैक। किएक तऽ जानैत रहथिन कि जे किछु हम लिख रहल छी ओ पिताके दिससँ अछि, हमरा दिससँ नहि अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहै छथि कि एहि बातसँ अहाँ कनिको नहि घबरायब जे पिता परमेश्वरक नेहसँ अहाँ अलग थिकहुँ। हुनका नेहसँ जँ अहाँ सटल रहऽ चाहै छी, जँ हुनका गोदीमे अहाँ बैसैके इच्छा राखै छी तऽ जेना नूह छलाह एहि तरह अहूँके अपना जीवनमे करैके इच्छा रखबाक चाही, नहि तऽ अहाँ पिता परमेश्वरसँ अलग भऽ जायब आ ई अहाँके लेल नीक नहि होइत। अब अहाँ आउ एहि पोथीके कनि एक दूटा पदक आरो पढ़ि ली जाहिसँ अहाँ आशीष प्राप्त करब। नूहके एहि तीनों बेटा पूत जे रहै हुनक नाम सम्पूर्ण धरतीक ऊपर पसरि गेलैक। तहन नूह किसानक काज शुरू करनाइ आरम्भ कऽ देलखिन। दाखक गाछी लगौलथि और दाखक एना कहियो रस पी कऽ माति गेलाह आ हुनक पूत जे तम्बूके अन्दर जाकऽ देखलनि जे हुनक बाबू निर्वस्त्र छथि, ई आबि कऽ ओ अपन दोसर बेटाके बाजि देलखिन, एना कहियो अपन भायके बाजि देलखिन। एहि बातसँ हुनका बड्ड तकलीफ भेलै और ओ हुनका साप दऽ देलखिन। मुदा जहन नूहके नशा उतरलैक तहन ओ एहि बातक बुझि गेलाह जे हमर छुटका पूत एहि बातक देख लेने अछि, तैँ ओ शर्मा गेलखिन आ हुनका साप दऽ देलखिन। आब देखियौ एहिठाम हमरा लोकनि नूहके प्रेमके तेहो देख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वरसँ प्रेम तऽ करैत रहथि, मुदा हुनकासँ एकटा गलती भऽ गेलनि। एना कहियौ कि हुनकासँ एकटा पाप प्रभुक दृष्टिमे भऽ गेलनि। तहन नूह एहि बातसँ बहुत घबरेला आ कहलखिन कि देखियौ अब हम कोना कऽ अपना आपके अलग कऽ सकलहुँ हँ। अपन भाय बन्धुके अधीन भऽ जायत एहि बातक सेहो एहि पवित्र पोथीमे बतायल गेल छै। अब देखियौ जाहि नूहके कारणे पिता परमेश्वर सब प्राणीके वंशक अंत भेनाइसँ बचा लेने रहलखिन, तहन देखियौ वएह नूहसँ एहि तरहक पाप भऽ गेल रहै। अब देखियौ एहिठाम एकटा बात हम कहब कि कहियो कहियो बड़को बड़को भक्तसँ पाप भऽ जाइ छै, मुदा एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ अपन उद्धारसँ वंचित भऽ गेलहुँ हँ। एकर मतलब इएह भेल कि जँ अहाँसँ पाप भऽ गेल तऽ अहाँ स्वीकार करू आ एकर अर्थ इहो नहि लगायब कि अब तऽ पाप हम करि सकै छी किएक तऽ हमर उद्धार भऽ गेल अछि, फेर हम माफी माँगि लेब, ई बात नहि अछि। तहन जे आदत हुनका लागि गेलनि शराब पीनाइके, मुदा ओ एके दिनक लेल रहै। जँ एहि तरहक आदत अहूँके जिंदगीमे अछि तकरा अहाँ छोड़ि दियौ, किएकि अहाँके लेल, अहाँके परिवारक लेल, अहाँके समाजक लेल, अहाँके गामक लेल, अहाँके धियापुताके लेल ई नीक नहि अछि। तैँ ई बातक हमरा लोकनि नूहक जिंदगीसँ सीख सकलहुँ हँ, किएक तऽ नूह एतेक पैघ भक्त भऽ कऽ जहन ई पाप कयलथि अपन बेटाके साप दऽ देलखिन, तऽ किएक नहि हमरो लोकनि एहि बातक करि सकलहुँ हँ। देखियौ पिता परमेश्वर कतेक नीक नीक बात हमरा सबके आजुक दिन बता रहल छथि। हम विश्वास करै छी जे अहाँ सुनि कऽ एहि सभटा बातसँ खूब सीखैत होयब, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। मुदा नूहके जिंदगीमे तरह तरहक कथा आबि गेलै। केना कहियो तरह तरहके आशीष आबि गेल रहनि आ हुनक धियापुता सेहो बड नीक रहथि, किएक तऽ नूहके एहि बातक विश्वास रहै कि हम पिता परमेश्वरक ऊपर चलऽवला लोक छी, अर्थात ओ जे कहै छथि तहिना हम चलै छी, मुदा हमर एकटा गलतीके पिता परमेश्वर जरूर माफ कऽ देथिन। हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वरक स्वभाव माफ करैवला होइत छी। तैँ पिता परमेश्वर अहूँके माफ करताह। जँ अहाँसँ मानि लियौ कोनो तरहक बड़कासँ बड़का पाप भऽ गेल अछि ताहिसँ अहाँ नहि घबराउ, किएक तऽ पिता परमेश्वर माफ करैवला पिता छथि, ओ अहाँके माफी प्रदान करि देताह। मुदा अहाँ एहि बातसँ नहि घबरायब जे प्रभु अहाँसँ प्रेम नहि करै छथि। आब चलू कनि आगाँ बढ़ू। नूह जकाँ पवित्र, नीक आ मनुखक जीवन अहाँ बिता सकलहुँ हँ, अहाँ पापसँ बचि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग नशाके पाप अछि तकरो अहाँ त्याग कर सकलहुँ हँ, किएक तऽ नूह चाहै छथि जे हुनका जिंदगीमे कोनो तरहक पाप नहि रहैक। तैँ अहूँके जिंदगीमे कोनो तरहक जँ पाप नहि रहत तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करत, एहिमे सन्देह नहि थिक। कोनो तरहक अशुद्ध वस्तु पिताके घरमे प्रवेश नहि करतैक, ई बात बड स्पष्ट रूपेँ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि वा सवाल अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब बिसरब नहि, हम अहाँके लेल प्रार्थना करब, एहूमे अहाँ सन्देह नहि राखब। प्रभु यीशु मसीहके प्रेम अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।